हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे, जय छठी मैया। केहन छी अहाँ सब? आशा अछि जे बहुत बढ़िआँ हेबै। तऽ ई चैतके छठी पूजा भऽ रहल छै, दिनकर दीनानाथके पूजा होइ छै। अहाँ सबके पता हैत जे छठि दू बेर होइ छै, एकटा कातिक मासमे जे सब ठाम होइ छै आओर एकटा चैत मासमे होइ छै, जेकि बहुत कम जगह होइ छै। जेनाकि हमर सबके घरके बगलेमे होइ छै। तऽ सुबहमे 6 6:30 बजे करीबमे हम गेल रही, तऽ एतऽ माता बहिन सब से एतऽ छठिके पूजा कऽ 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 सब हाथ उठा उठा कऽ जा रहल छथिन। देख सकै छी अहाँ सब, बहुत कम भीड़ छै। कातिकमे जे छठि पूजा होइ छै ओहिमे बहुत भीड़ देखैके भेटत, बट एहिमे जे छै से बहुत कम भीड़ रहै छै। लेकिन पूजा तऽ पूजे होइ छै ने, तऽ हमरा बहुत नीक लागल। सोचलहुँ जे ई वीडियो अहाँ सबसँ शेयर करी ताकि अहूँ सब चैतके छठि देख सकी। आओर ई राणा माइके जे कृपा छनि से सब पर बनल रहै, राणा माइके आशीर्वाद सब पर बनल रहै। राणा माइके पूजा कखनो भी छोट या पैघसँ नहि मतलब छै, बस पूजा पूजा होइ छै, तऽ चाहे ओ छोटसँ होइ चाहे ओ पैघसँ होइ। तऽ बहुत माता पर कृपा छलनि जे हमरा दर्शन भऽ गेल छठि पूजाके आओर राणा मैयाके। सब व्रती सब पूजा कऽ कऽ आओर हाथ उठा कऽ आरती सब देखै छियै लऽ रहल छथिन। आरती लऽ कऽ सब अपन अपन घरके लेल प्रस्थान केलखिन हँ। आओर देखियौ सब गोटा कते खुश छथिन आओर हर्षोल्लासके साथ राणा माइके पूजा कऽ कऽ विदा भेलखिन हँ। तऽ आशा अछि जे अहूँ सब ई वीडियो देख कऽ बहुत खुश भेल हैब। आओर यदि अहाँ सबके ई वीडियो बहुत नीक लागल हुए तऽ अहाँ सब एगो शेयर जरूर कऽ देबै आओर कमेंट बॉक्समे जय राणा मैया, जय छठी मैया जे अहाँ सबसँ सम्भव हुए से जरूर लिखब। आओर राणा माइके आशीर्वाद अहाँ सब पर बनल रहै। राणा माइ अपन कृपा सब पर बनबथुन, सबके बाल बच्चा पर बनबथुन। एतऽ जे ई पोखरि छै, एहि पोखरिके बगलमे बहुत विशाल गाछ छै। ई गाछ एतेक सुन्दर छै जे एहिमे पक्षी सब एतेक भरल छलै, चह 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 कऽ रहल छलै। आओर सबेरके टाइम छलै, लगभग 6 से 6:30 के बीचके छियै। आओर एहिठाम विशाल पोखरि छै, ई पोखरि बहुत बड़का विशाल छै आ देखैमे एतेक सुन्दर छै, एतेक सुन्दर छै जे एतऽ अहाँ कनिक देर अगर रुकबै तऽ अहाँके मन मोहि लेत। आओर पक्षी सबके तेनाही चहचहाहट छै। तऽ आशा अछि जे ई वीडियो अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। तऽ अहाँ सब कमेंट बॉक्समे जय छठी मैया जरूर लिखब आओर सब्सक्राइब एगो जरूर करब।